ई बता कहाँ है पते नहीं चल रही है। आवा दियो भोर से फरार है की नंबर एले या नहीं आला से हो ने बतियाला और आवा दियो रे कहाँ गेल छली रे बड़ा ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा देखा? हाँ। अच्छा तू तो अब जवान हो गया है, ऑर्केस्ट्रो तो रहता देखा के मन होइ छौ ने। कितने नंबर लेले? हाँ, 420 ले। वाह वाह वाह। कथी ला तो छड़ी ला तो पहिले को छड़ी के ला चाहे? अरे ला ना पहिले, तखने बतेबो छड़ी। तऽ छड़ी पहिले बता दियौ, सवाल जवाब पहिले। अच्छा और ओ तो दोस्त के कते नंबर एलो? ओकरो 420 एलै। ओकरो 420 एलै? हाँ। कनिको ओ आगा पाछा ने। अच्छा अच्छा, तोरा एगो बात बुझल छ? के? आइ गेल छलहुँ तऽ सुनाई टोल हम तऽ मंगल भेंट भऽ गेल छलै, चिन्है छी ने? तो दोस्त के पप्पा चाय ताय पियलक और 10 गो आदमियो चलि आयल। कहलक की हाल समाचार? तऽ हम कहलियै बड़ बढ़िया, बड़ सुंदर। तोरे बारे में पूछऽ लागल, बेटा फेल भेल कि पास? हम कहलियै ओ हमरा बुझाय ओकरा मुँह कान से पास भेल है, बाकी हमरा बातचीत नहि भेल है से ओ किछु कहत। तऽ तू एलू हँ तऽ बड़ सुन, तोरा तखने तऽ खोजै छलियौ हम, तखने ओकरा आदमी कहलक तोरा बारे में सब। की कहै सही से बतो, ओकर तऽ बेटा फेल भेलैया? ना, 420। ओ हमरो कहलक आगा हमर बेटा फेल है तऽ अहाँ कोन बेटा पास है? सही में बाबू फेल। फेल। बाबू। जे हाथ फोड़ दो मामा का छूटे छथिन का मामा का छूटे छल बतावा, मामा का छूटे छल बड़ा काल में स्कूल जाता ड्रेस खरीदते एकरा एकरा दा हम। की भेल यौ? केना मारै छियै? बाप। एना मार के बच्चा के छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, की भेलै? भाइयो आ आ आ छोड़ दियो, आ छोड़ दियो। घंटा घंटा सुन, की भेल पहिले हमरा कहू ने। आ जा यहाँ पे मरो मरो मरो। की भेल? छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, बच्चा छै। की भेल, की भेल, की हमरा भेल? से बड़का कोई भऽ गेलै यौ। की? की ऑर्केस्ट्रा देखैया बड़ झूठ बजैया। ना कटि गेल आइ हमरा। की केलक से कहू। से कहू, पास भेल तऽ कहे ने पापा पास भऽ गेलहुँ हँ, अथी फेल भऽ गेलहुँ हँ। अच्छा, फेल भऽ गेल। हँ, पूछलियै कते नंबर एल तऽ 420। तखने डाउट भऽ गेल हमरा जे 420 नंबर एलैया। पूछलियै ओकरा बेटा की एलैया तऽ ओकरो पापा 420। अच्छा, दुनू दोस्त के चार। हँ, तऽ और डाउट भऽ गेल। नहि नहि यौ, आइ छोड़बै नहि तऽ देखियौ, कोइ नहि। क्यों क्यों बात बुझियौ, जे पढ़ै छै से पास पढ़ै छै, लेकिन ई जे झूठ बजा ताहि लेल अथी छै हमरा जे पूरा लाइट भरी छै छियाइत रहल। हँ, ओहि लेल अथी करै। एखन आब छोड़ि दियौ, भऽ गेलै एखन। नहि जो अखन हमरा नजर नहि सामने नहि अबैया जो सीधा। देखियौ की होइ छै, जे पढ़तै सएह पास करतै, ई ध्यान रखियौ जे कनि पढ़ है, बुझलियै? पूरा ध्यान देने छियै, कोचिंग जाइया, की कहू, जेब से पाइ खर्च भऽ रहल है, बुझ से तऽ पाइ पाइ अथी पढ़बऽ मे कते पाइ खर्चा होइ छै आइ काल्हि। तऽ पहिले एगो मास्टर सब सब्जेक्ट पढ़बै छलै, आब तऽ हरेक चीज के लेल कहत हरेक मास्टर राखू, मैथ लेल अलग, साइंस। अरे अहाँ जाना हम अपने परेशान छी, केना कऽ पाइ लबै छी। हँ, ओ तऽ छैहे। अगर